कते गन्दा भऽ जाइ छै डिब्बा डुब्बी सब। सब दिन दोकान खोलू पहिने डिब्बे डुब्बी के साफ करू तब कोनो काम करू। मोन अकछ भऽ जाइत रहैया हमरा। बेलकिया के कहने रहिए ई चॉकलेट सब आनि दै लए, धिया पुता सब घुरि घुरि के जाइ छै से नहि आनि दै छै। दीदी दोकान तऽ साफे लगै छै खतम भऽ गेलै। ए कनिया की भेल? कहलियै 2 किलो आलू दीती। हे कनिया, पहिलुको पैसा तोरा पर बहुते छ, देखै छ साफे दोकान में सामान नहीं छै, खाली सामाने लऽ जेबहो आ पैसा नहीं देबहो, हमरो तऽ इएह से पेट चलै छै ने। आब जानिते छी दीदी हमर विदेश कमाइ है, जेना जेना ढौआ अभी तेना तेना दै छी, आखिर मोटाओ पाइ होइए तऽ हमही दै छी ने। 2 महीनासँ पाइ नहि पठेने है, एहि महीनामे कहलकै भेजा देबै, एहि बेर जे भेजती नहि तऽ सबसँ पहिले अहीँके पाइ देब हम। देख कनिया, टोला मोहल्लाके छ, फिरता कराबैत तऽ नहि नीक लगै छ, मगर हमर पैसाके तू काल्हि व्यवस्था कऽ कऽ दऽ दिहे तब ने हम सामान अनबै। कते लेबै आलू? 2 किलो। ठीक छै, देखै छियै। ल कनिया, एकर हम हिसाब लिख लै छियै। 80 रुपया भेल, 40 रुपये किलो देलियै आलू। ठीक है, एहि महीना में सबसे पहिले अहीं के पाई हम देब। अगलो महीना के कहला तऽ नहि देला, एहि बेर सबटा पैसा हमरा दैये टा दिअ। सब दिन रंग बिरंग के साड़ी पहिर के एतै तखन पैसा रहै छै फैशन चमकाबै लए, आ आलू किनै लए एकरा 80 रुपया संग मे नहि रहै जे कीन कऽ लऽ जैतै। सरलाही वाली, ए लाओ ना किछ खाए। पेट में खोच मारिया सब ये बुझा। लू खा लू। ई कोन मजाक छै? एहन मजाक नहीं करे के चाही। तो हमरा कथी कहै छी? उ बात अहाँ के अपने सोचे के चाही ना। खाना नहीं बनेलियै? कहाँ से खाना बनती? घर में रहत कुछो तब ना खाना बना के देब। घर में कुछो ना है। कुछो ना है। खा गेली सबटा, कुछो ना है घर में। हम केना खा जेबै? यो घर में के सब सामान हमही खा जाइ छियै। एक तो लौट के सट गेल छी हम, आ कहै छी ऊपर से कांदर हम खाना खा जाइ छी। कुछो मतलब एको टान के दाना ना है। इतना गो कुछो ना है, एगो चाउर के दाना तक नहीं घर में। केना होते आब? काम करे लागी अहाँ के देह में घुनाठी धर लेले हब, आ कहूं से आबै छी त खाय लला खाय लला कैले हब। कहाँ से हम खाय ला दू? रह तब ना देब। नहि कमाइ छी तऽ ओनाहिते एते जीट जाट में रहै छी हैं? हाँ, कमाइती तो घर में दाना न रहती खाय ला ना, बड़ा अहाँ कमाइ छी। न कमाउ के लाब ना, घर में न रहत अन्न पानी त हम जाइ छी अपना नहिरा। हे बैसू इमहर। कथी? लगबै छी कोनो दिमाग हम। ये हाँ, एगो उपाय छै। कोन उपाय? लेकिन ओहिमे रिस्क छै। एहन कोन उपाय जाहिमे रिस्क लेबे के? इम्हर आउ। हाँ ठीक नहीं बुझाया? हाँ, ये तो बहुत अच्छा उपाय है। चलू अपना दोनों कोई मिलकर चले छी के चलो। आ तू सब की चाहे छे? दोकान में एते टाका ताला लगा लिया, हम चल जाओ दोकान छोड़ के। पहिलुका जे खेलिए से अखन तक पैसे नहीं देलिए आ फिर सामान ले आबि गेलिए। तोरा सबके मन में की विचार छौ से कह त। खाली उधारी को पैसा नहीं तिरबी। अरे काकी, हम तो सब दिन नगदी सामान लऽ के जाइ छलियै, उधारी कतऽ से भऽ गेलै? अहाँ लऽ के गेल छियै? आइए काकी, कते के उधारी भए गेल हवा? ओते हमरा याद रहे छै, खाता देखऽ पड़तै। रुक, खाता देख कऽ कहै छियौ। राजा नाम छियौ? हाँ हाँ। 2075 रुपया बाकी छ कल से। 2075 रुपया? आइए पागल तागल तऽ नहीं छियै अहाँ? बुझ तऽ हमरा रोड पर लाइव कऽ धऽ देतै। आइए काकी, 2075 केना होइत? 2000 होइत ना? ला ना 2000 रुपया, 75 रुपया छोड़। 2000 होतै। तो 2000 तोर 2000 कमे पैसा होइए। जहिया जहिया जाइ तहिया तहिया 500 रुपया के देबे करै छियै, तऽ 2000 केना के भऽ गेलै? हे, ई झगड़ा तहन घरे में करिया, हमर पैसा जल्दी से ला। दुई पैसा धरू आ अथी 5 किलो वाला आटा दऽ दियौ। ये छौड़ा के कहलिए जल्दी से आबिया चाय पी के, तऽ कतऽ रहि गेलै किया नहि गेलियै? हलिया। चलू। आइ दिन के बाद तोरा दुकान पर तऽ लालसा लागि जेतौ दुकान पर आबऽ लागी। हँ, सब चीज तऽ नीके है। आ बुझिते छी, ढोलपुर वाली दीदी लग से उधार पुधार खाइ छियै, बहुते दिन के पाइ बाकी है, दैत नहि रही सामान। हम कतऽसँ दऽ देबै चोरी कऽ कऽ? जल्दीसँ ढौआ पठैयौ। ये पाइ बगैर एगो काम नहि होइ है, खर्चे खर्चा। बौआ पढ़ै है, स्कूल के दिअ पड़ै है, ट्यूशन पढ़ै है, आ सब चीज किनाइए कऽ अबै है तऽ खर्चा नहि होतै? हाँ, तऽ एहि महीनामे पठबियौ पाइ, नहि तऽ हमर खर्चा पानी सब बंद कऽ देतै, एकोटा सामान नहि देतै तऽ हम भुखले रहबै। ठीक है, हाँ, भेजा देबै। कोनो फालतू खर्चा नहि करै छियै, एक रुपैआ नहि। अहाँ से बेसी मक्खी चूस हम अपने छी। भाई के हाल खबर भाई से पूछब कि हमरा से? ओकर चर्चा बर्चा नहीं करू। हमरा लग धरू तो चियाबा हमरा देखी नहीं चाहिए आ उरा तो पूछे हाल खबर। सरलाही वाले, कॉन्फिडेंस लेवल कम नहीं होबक चाहिए। अहाँ अपना ला सोचू, हमरा ला न सोचू। ए अगाड़ी अगाड़ी हम मजबूत रहब तऽ हम भी मजबूते छी। चलो। चलो। हाँ, हेलो। हाँ, तोरा सबके कहने रहियो 5 बोरा चाउर हमरा पठा देले, दोकान में चाउर नहीं है से अखन तक नहीं एले। कहली 12 बजे एतौ, 12 से आब 1 बजतौ। जल्दी पठा। सब माथे गरम करे पर लागल रहिए हमरा। ए की हाल? ठीक छै, तू सब केना छ? हमनियो ठीक छी। ए, हाँ कह। कनी सामान लिखती ना, बहुते सामान है। ए, सामान लेबह? हाँ, पहिले लिखा दै छी की। 2 किलो आलू लिखाओ। हाँ, 2 किलो आलू। हाँ, 1 किलो चीनी। 1 किलो चीनी। आरो कथी? आ 1 किलो आटा। हाँ, 1 किलो आटा। आ 4 किलो चाउर। हाँ, 4 किलो चाउर आ धनिया के बुकनी। आ धनिया बुकनी सो आ मीट मसाला के 200 ग्राम वाला डब्बा। हाँ। आ कहली आ अथी हबे आ बिस्कुटो के पैकेट। हाँ हाँ हाँ, चाय जोड़े, चाय जोड़े। हाँ। आ 2टा पाव रोटी वाला पैकेट के बिस्कुट। आ नाश्ता लागी चाउ चाउ। हाँ, नाश्ता लागी चाउ चाउ वाला काट। कौन चाउ चाउ? एथी बढ़िया वाला, बढ़िया। हाँ, बढ़िया वाला। कौन बढ़िया वाला? बड़का नहीं एगो रहै छै, 20 रुपया में दै छै जे। ए। घुमौआ वाला। ए ठीक छै, ठीक छै, बुझि गेलियै। आइ काल्हि के पसंद हम बुझि जाइ छी। और कथू लेब? और हाँ, जल्दी जल्दी बाजो। 1 डब्बा ई। ठीक छै, हेतै हेतै। आ इहो ल। हाँ, ई ले लू। 1 डब्बा ई। एगो इहो ले लू ना। हाँ, तऽ निकालू ना। भऽ गेलै? हाँ, आ एगो ई वाला अगरबत्ती। आ बर्तन मजे लागी। हाँ हाँ, आ अथी और कथू? ई कथी? इहो कम रख। कम है, कम में है। ई ले लू ना पाव रोटी। ब्रेड, ब्रेड सो ब्रेड। ठीक छै, ल, भऽ गेलै? हाँ हाँ, हिसाब कर दियो। अरे बौआ, भोज तो छियै। तऽ भोज में ई पाव रोटी के दै है? ब्रेड खाय ला लेलियै या। ए, ठीक छै, ठीक छै, तू सब किछो कर ले, हमर दोकान के बिक्री खाली होय। सामान पैक करू। हाँ, सामान कह दै छियै, कह दै छियै। हाँ, दो ना राखू ने झोरा में। हैया ले, ए झोरा में नहीं आटतै, ई ले बोरा। ई रख लै छी झोरा में। हाँ, पकड़ पकड़। त पकड़ू ना, बुढ़िया के भारी लगै छै, खसि पड़तै लुक गली लग। हाँ। हाँ। ए ए कत्ता ढौआ, हिसाब जोड़ा दे पहिले हमरा। कते भेल से? ई देखिए कनी। देखियौ ने ओतै से टाइम लागत तऽ बाद में कहबै। 2100 रुपया भेलै। हाँ, तऽ 2100 भेलै तऽ लिख ने दियौ। लिख दियौ। रमौल वाली के खाता में ना। हाँ, रमौल वाली के खाता में कहलकै है। तखन रमौल वाली आयल छलै तऽ 2 किलो आलू लऽ गेलै, किछो नहि हमरा कहलक। ई बात सब केना भेलै? पैसो बहुते बाकी छै ओकरा पर में। ए, भैया भेजते तऽ ढौआ देत की, आ मेल भऽ गेलै हमरा भौजी सब में। हाँ, पहिले अलगे रहली, आब एके ठिया सब गोरे रहै छी, एके ठिया करै छी, खाइ छी, तऽ सामान कल की ली आबे ला। ए, हमरा बुझा जेना झाड़ा लागि गेल। बाद में हम पठा देब ढौआ, ठीक छै? जाइ छी। चलू। तोरा सबके मेल होता, झगड़ा होता, हमरा ढौआ समझ। बदर खसा तो हमरा चिन्हली की ना तो 2000 लगी हमरा मार देबी। हमरा तू बुझली कि ना कौन छी हम? बुझ ले तू, हम ही दुर्गा काली भगवती सब हम छु। बदर खसा 2000 लगी केना हमरा मारे गे अबरी कुछ कम के खूने अभी बकरैलु अभी तक मारिए देब कौन दबा के टटी वाला का। आई दिन के बाद तू हमरा मार भी। तू जे कहबे से किन देबो। लिख ले। हाँ लिखू। आब 2 किलो सूजी, 4 किलो तेल, हाँ 100 ग्राम रिफाइन आ 1 किलो मैदा। रमोल वाली के नाम पर लिखू ना। ए मम्मी के नाम पर लै छै, जाइ छै मम्मी के कहैला। दैया के एते मेहनत कैली, रौद कहियो उगै छै कहियो नहीं उगै छै। काका काकी ना ढोलपुर वाली के दुकान पर तोहर नाम पर सामान लै हौ। हमरा नाम पर? चल त बेटी, ओ धोचिया है के अपना नहीं जुड़ी छै, धोचिया हवा हमरा देखऽ नहीं चाहैया आ हमर नाम पर सामान किन के खा के मुंह त नोच लेबै। बहुत सामान ले ले हौ, चल चल ना। अपना तो बस यही सपना, राम राम जपना, पराया माल अपना। चल। हाँ पराया माल अपना रे निर्लज्जा, या करती लाज शरम नहीं भेलो दुनू परानी के। अपना कमायना में देह में हरारी बज्जर गिर पड़ल। आया दीदी कोई हमरा नाम पर किछो मांगता अहाँ दऽ देबै? त के ककरा नाम पर ढौआ के खाई है? आय अपन ढौआ के खाई छी हम सब। हे केकरो दूरा पर मांगे ना जाय छै, हमर साई कमाई त खाई छी, बुझली? बोली त बड़ बड़का बोली छै, ओतने जे निर्लज नहीं रहते त हमरा नाम पर सामान ल के जैते। तू सब कहलो मेल भ गेलै तै दुआरे हम सामान देलियै। ई कौआ जकाँ काटि काटि कथी लए करै छ? देख तोरा सबके मेल छ, झगड़ा छ, अपन घर में बैस के फरियाब। हमरा पैसा से मतलब छ, हमरा पैसा लाब आ आब के बाद हमरा दुकान में झगड़ैया वाला आदमी सब नहीं अबिय। दीदी ई सामान के लेलकै या? देख कनिया, हम दुकान में छलियै बैसल, हमरा कहलकै एना ई सामान दैला, तऽ हम जाय लगलियै तऽ हम कहलियै ढौआ, तऽ कथी कहै छै ढौआ रमोल वाली दीदी देतै। हम कहलियै उ तऽ आलू लऽ के गेलै तऽ ना ढौआ देतै, तऽ ना हमरा उएह पठेलक। हमरा मेल भऽ गेल, संगे खाइ छी पीबै छी तऽ हमरा कहिया कहिया मेल भऽ गेल? आँय देख तऽ दुनू प्राणी चाहबे नहि करिया हमरा दुनू मतारी बेटी के, आ सामान खाय ला मेल भऽ गेल, लाज बीज ना धो के पी गेलै। हे कहिया माँ के कहली मेल हो गेली हमनी के? चुप ना भौजी, आब मेल कऽ लै छी की ढौआ भरि दी। चलू ढौआ मांगो, 1 रुपैया हम नहीं देब से बुझलू। हमनियो 1 रुपया ना देबै। हैं कथी लागी? नहीं ना छोड़ू, सामान ना दे पाई कि ना देब ना ना देब। नहीं बड़ा मेहनत से सामान नहीं दही, हम जाके पुलिस बजेबै तऽ बुझबी। कथी करब? लू आरो सामान के पैसा ला। हे जेकरा नाम पर लिखाइल है ना उ देती पैसा, हमनी ना देबै। हां सरलाई वाली जे कहल के से होतै। हमरा के पैसा देतै ओइ से मतलब नहीं छै, हमरा ढौआ से मतलब छै। हमरा ढौआ दे, नहीं तऽ हम अखने फोन करै छी पुलिस वाला। दीदी हमरा नाम पर जते पैसा है एकरा दुनू चोरबा चोरनिया के इहे सजाय है, सबटा ढौआ चुकता क दो। आ नहीं करती त पुलिस हमहूँ बजबै छी, इहे कैला बजतै? ई त धोखाधड़ी भेलै कि नहीं भेलै? केकरो नाम पर कोई उठा के खा लेतै, एते आसान है। अब ओनी मुकेला से होते, अब तो फंस गेल छी। लो ई देती। हैं यहाँ लंग कखन आयल? अहाँ के जेबी में से हम चोरा चोरा के जोगा के रखले। कते पाई हमरा पर? तोरा पर 1600 रुपया छै महीना के, ल लिअ। अगला महीना के 500 रुपया छै, आ एकरा पर में की कहै छै 2200 एहने। बाप रे बा, एके रत्ती में एते के सामान 2100 के लेलको हो, पाव रोटी एते एते काट लेलको हो। 2100 हमरा पर भेलै ने, तऽ दुनू मिला के 4200 भेल। ल लिअ, चल बेटी। पाव रोटी तऽ सरले छलैया। सरल हमर दुकान के तू बदनाम करो तोरा थुथना तोड़ देबो हम। हां आइयो भिनसर के ताजा के पाव रोटी चले। ये लो आ सुन, आइ दिन के बाद हमर दुकान में तू सब नहीं अभी सामान लेला। ये लेनी के देनी एक के पड़ गेल। जते के खैली नहीं ओइसे बेसी के भरा गेले। कोनी चीज कैला?